ई जे गेट टुगेदर अहाँके प्रोग्राम है बहुत बढ़िया है। कहै छै ई पहल जे अहाँ केलहुँ हँ ने, जे बहुत बढ़िया है, जे हरेक कलाकारके ओ एक सीमित रोल होइ छै। पूरा हमरा नहि पता, हमरे डायरेक्टर साहब कहने रहे जे ओ गब्बर सिंह के जे रोल रहै से कुछ कुछ मिनट के रहै, 12 या 14 मिनट के, लेकिन यादगार सीन छलै पूरा शोले के। तऽ तेनाही हरेक फिल्मके तऽ कुछ सीन पार्ट होइ छै, लेकिन अहाँके मनसँ लोक किछु मिनट किछु घंटा अपन सारा बात कहै छै आ ओकरा लोक आओर दर्शक तक जाइ छै। तऽ ई अहाँके नीक पहल है। तऽ अहाँके मनसँ लोकके बहुत फायदा हेतै, कलाकारके होइ, निर्माताके होइ, निर्देशकके होइ, जे या जे ई कलाकार एहि क्षेत्रसँ जुड़ल छथि, सबके बढ़िआँ फायदा हेतै। लोकके प्रचार प्रसार हेतै, लोक समझतै, लोक नया जेनरेशन जानतै। आइ हम मने 17 साल पहिले फिल्म बनेलियै, ओकर की कमी रहै, की बात रहै, केना मार्केटिंग भेलै, केना हम पोस्टर सटलियै, केना पाइ प्रचार केलियै, ओ अहाँके मनसँ खुला मनसँ अहाँके बातचीत भऽ रहल अइ, लोक तक जा रहल छै बात। तऽ ई बहुत सराहनीय पहल है।